गुजर गेलै जमाना कि बुढ़िया हमर मरि गेलै घर उजरि गेलै ना घर उजरि गेलै ना की ओ जमाना रहै जाहि समयमे हमर बुढ़िया बेचारी जिन्दा रहै तऽ दुनू प्राणी जे है बराबर ससुरारि जायल करियै हम अपन आ जब ये ससुरारि जइयै तऽ हमर सार हमर ससुर हमर सास बेचारी अल्लो मल्लो कऽ कऽ नमहान एलखुन हन नमहान एलखुन हन आ न तरुआ छह भुजुआ तबते तबते तरुआ छानि कऽ दै जे नमहान खेथिन चटे मुर्गा मंगा दै मछली मंगा दै लेकिन आब ससुरारिमे बुझियौ एते ने पुराना भऽ गेलै कि हमर सासो मरि गेलै ससुरो मरि गेलै आ सारो बुझाइ मरि गेल होतै आ ओकर बेटा पोता कहीं होतै तऽ होतै ताहि दुआरे बहुत दिनके बाद हम अपन ससुरारि जा रहलियै हँ किएकि हमरा गाछीमे बड कटहर छलै फड़ल आब कहलियै सासुर है का आब कटहर नहि देबै तऽ लोक की कहतै का जे हुनका जे है एते कटहर फड़लै हमरा दऽ नहि गेल ताहि दुआरे कटहर कटहर लऽ लेलियै हन जाइ छियै कोइ ने कोइ तऽ हमरा ससुरके वंशमे होतै जिन्दा दऽ देबै तऽ कते मानदान करतै रे कोनो आदमीके रिलेशन जोड़िके रखबाक चाही रिलेशन ककरो तोड़ैके नहि चाही कह आइ रिलेशन जोड़बै तब ने रिलेशन हमरासँ जोड़तै जानतै पहचानतै जे फुफुआ जे है ससुर छथिन ई छथिन ओ छथिन बिना जान पहचानके कोइ आदमी नहि अहाँके जे चिन्हत आ पहचानत ताहि दुआरे जाइ छी हम रिश्ता जोड़ऽ लए हँ बहुत दिनके बाद भऽ गेल की भऽ गेल कहिया से एगो हमरा ब्लाउज में अहाँके हुक लगबा के से हुक नहीं हमर पुतहुआ लगा दे है ए, आ, घुसबे नहीं करे है धागा हमरा भूते अहाँके बुझाय शीशा के गन्दा भऽ गेलै चश्मा के देखै छ आँय एगो धागा नहि पैसल है हमरा बुते सुइयामे आ, आ, ए, उम, उम। आ, नहि होइवला है अपन पुतोहुके हम कहै छी कनि सुइया में धागा पैसा के हुक लगा देते आ कनिया चाहिए आ कनिया हां मैं आ कनि देखा ना हमरा बुते ना ई धागा नहीं पैसा सुइया में देखा ना नहीं पैसे छन नहीं लाबत हम पैसा दै छै कहिया से कहै छियै तोरा से हुक लगा दे हमर ब्लाउज में से नहीं लगा दै छ आय कह तो बम हो के बेटी कही के नहीं त तोरा भूते नहीं होय छ नहीं होय छै मैं आँय? कहलियन कि हम अपन पुतौह के बजाबै छियै चल अंगना में अंगना में जा चल ये कनिया हाँ माय एने आउ, की एने आउ। कहलियै कि कनि सुइया में डोरा पैसा दियौ तऽ हिनका नहि होइ छनि नहीं होय है कनि पैसा दह ने लाबू लाबू पैसा दै छियै हिनका हिनका बुते नहीं पैसलन हमरा छोरा तोरा भूते भेल से तऽ हमरो बुते नहीं भेलै आयल पैस गेलै भऽ गेलै देखला तोरा साउस भूते नहीं भेल आय तेहन हमर लत गोबरी पुतहु छै कहलियन कि हम लाबत भेली बूढ़ ठेर तऽ हमरा बुते नहीं देखाय सुझाय है की कहै छै कखनो कखनो हमरा चश्मा पर नहि देखाइत रहै है झूठो के चश्मा लगौने रहै छी अच्छा भऽ जाइ छनि चश्मा हाँ नहीं देखाइत रहै है बढ़िया से साफ नहीं करै छथिन करैत रहै छी कहलियै हे हम अपने से हिनका हुक लगा देबै अच्छा उधर रह छोटकी कनिया तोहर पुतोह लगा देता हाँ हमर पुतोह लगा देबै। लगा कहलियै की कनिया की बारिश कहै? बुनी के समय छै जाके कतौ से जारिन काठी लऽ आबे तऽ नहि होता चिपरी गोइठा सब लऽ आबे तऽ नहि होता अच्छा माय हम जब कऽ लै भीज जेतै छियै जारिन काम। काठी तब जाके लैबो गो तब कहबो हमर साउस आइने के नहि दऽ दैया नहि तू जा जारिन काठी लऽ के आब हम जाइ छी माल जाल के देखै छी बथानी पर बकरी अच्छा पट्टी ठीक छै जाउ थी हम सबटा कऽ लेबै जे काम है बंगमर ने बेटी तू तऽ एक नंबर के छै एकोटा काम काज नहि देखै छ माय की कहै छै। छथिन कऽ देबनि कऽ हम देबनि जाइ छी बथानी में बकरी पट्टू सब ओहने ए रहै छै। हमर पुतोह हाँ कहली घर में जते काम काज ये सबटा कऽ लिअ हम जाइ छियै कनि मेन बुन्नी के समय छै जे जते जारन काटै छियै सबटा लए के दऽ दै छियै की ठीक छै आ बढ़िया जगह कऽ लिअ कहलियो हाँ। आ कोई अंगना घर में अयतै ने तऽ नहि आबे दिअ ठीक दिन छै। समय खराब चलै छै अच्छा हम नहि आबऽ देबै हाँ ठीक छै हम जाउ। जाइ छियै सबटा काम काज कऽ ले अच्छा अच्छा से। सबटा हम कऽ लेबै जाउ नहि टेंशन करा लै छथिन अंगना घर बहारि लै छियै अरे थोड़ी में देखियौ आय घर दुआर कते बदलि गेलै का आय जब जे नया कुटुम्ब हम रहियै तऽ अबैत जाबैत रहियै तऽ घर रहै का पूरा बगल, आब देखियौ इधर से पश्चिम बगल भऽ गेलै, पूरा बदलि गेलै घर दुआर। तो पूछ दिया, पूछ दिया, अब चिंता कि चिंता हमरा से नहीं जाए। गजोदर बाबू के परिवार छी अंगना में? के छी? हमरा नहीं चिन्हलखिन? आय नहि, हुनका नहि। ए, हम छियै पुरना कुटुम, फूल दाइ, फूल दाइ। नहि कोन फूल? ओकरे घर वाला छियै। हमरा अंगना में कतौ नहि फूल छै। बुझियौ, ए हम फूल दाइ के घर वाला भेलियै। नहि, फूल दाइ के चिन्है छियनि, शायद हमर साउस चिन्हैत हेतनि। हम साउस के बदला के लबै छी। ओ। बाहर में बैसौत। तऽ अहाँ कनिया मनिया भेलियै? हाँ। तऽ केना चिन्हबै अहाँ? केना चिन्हबै का? अहाँके साउस हमरा चिन्ह सकै है का? लाउ बजा कऽ, बजा बाहर कऽ। में बैसौत, बाहर में ई ले लो। बाहर में? हाँ, बाहरे में। बुझियौ, ये कनिया हम कुटुम्ब भेलियै घर के, तऽ हमरा जे अंगना में ने बैसेबै? नहि, हमर साउस कहलकै केकरो अंगना में नहि ढुका देला, ते लऽ बाहर आबौत। बुझियौ, बुझियौ, नहि चिन्है तऽ केना अंदर में बैठेतै का? जे अंगना में। बैसौ। अच्छा ठीक है, जाओ साउस के बजा के लाओ गा, लाओ गा साउस के बजा के। बहुत पुराना भऽ गेलै ई कुटुम्ब। आइ आब ओकर पुतहु होतै तऽ केना कऽ चिन्हतै? ए, हमर जे हम बोलौने आबै छी की? हाँ, बजेने आबू, बजेने आबू। ना हमर सास जिंदा है, ना हमर ससुर जिंदा है, ना हमर सास जिंदा है, तऽ कनिया मनिया की जाने गेलै हमरा बारेमे। बड़ पुरान लोग भेलियै। ओहो तऽ कटहर गाछीमे फड़लै तऽ कहलियै जे कनि ससुरारिके पठाय अबै छियै। ई? लकड़ी बीछ के सबटा ली एलियै। अगर नहि लेतियै रह तऽ हमर माय जे है, सास हमर, से बड्ड हमरा पर बजैत रहै छथिन, ताहि दुआरे हुनका कहै से माय। बुझ सुझाइ नहि दैया। माय माय कथी माय माय करै छी? कहलियनि कि अंगना में एगो बुढ़बा आयल है के दूना, हमरा चिन्है छियै? नहि आ चिन्है कहै छियै। छै गदोदर बाबू कहै छै ओकरा चिन्है छह, फूल दाइ के चिन्है छह, से सब कहै। हम ककरो चिन्हबे ने करै अरे छियै। तऽ हमर नैहरा के लोक आयल होतै, नहि चिन्हल होता? नहि, हम नहि चिन्हलियै ककरो ने। बुझ, चल। चलत ने कनि, चल। चलो, चलो। चल। कतेक देर से हम बैसल छी का, आ एखन तक जे गजोधर बाबूके कोनो परिवार नहि एलै। आइ बुझियौ, कुटुम्ब भऽ कऽ ई हमर ससुरारि भेलै आबो। आ एतऽ के हम दमाद भेलियै। देखियौ, बाहरमे बैसल छियै। देखथुन, इएह छै, देखथुन। आ, एलखिन। ओ, यहाँ छथिन। अरे, हम तऽ हिनका नहि पहचानै छियै। हमरा नहि पहचानै छियै? नहि। बुझियौ ये, ई हमर सासुर भेलै, बुझलियै? सासुर एतऽ के भेलै? दमाद भेलियै। गजोधर बाबू जे हमर साला छथिन, आ हम ओकर बहिनोइ भेलियै। चिन्हलियै? फूल दाइ के घर वाला भेलियै, फूल दाइ के। नहि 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 नहि, हमरा अंगना में तऽ कोनो फूले नहि छै जे फूल दाइ के घर वाला कहै छथिन। ओ, हमरा कनिया के नाम भेलै फूल दाइ, आ ओकर लैहर एतै भेलै। नहि चिन्हलियै? नहि, हमरा बुझाइ कि हमर सास पहचानैत होतै। हम अपना सास के बजा के लाबै छियै। अरे तोरी। हाँ, हम जाइ छी अपना सास के बजाबे ला। अच्छा ठीक है, ठीक है, बजा के लाओ, बजा के लाओ। तेहन ई बैसैत रहू रह जा। बुझियौ, समझमे नहि आ रहल हन। आँय, के केकर साउस है, के केकर पुतहु है, समझेमे नहि आ रहल हन का। बुझियौ, दू आदमीके टक केलियै, दुनू कहलकै हमरा पता नहि, हमर साउस जनैत होतै। आब कोन साउस अबै है, ओकरो देखे पड़तै। खो नहि जे देबो घास भूसा हम गारि कऽ तऽ भूखले मरबे तू। देखै छी, कोइ तोहर देखनाहार नहि, कोइ नहि देखनाहार। धन हम छी जे तू सब छे। अगर हमरा कुछ भइल तऽ मरि हरि जेबो तऽ के देखतौ तोरा? के देखतौ? खो, अही लए रहबो, अहाँ लए रहबो। सब पुतहुआ सबके घरेमे नीक लगै छै, घरेमे नीक लगै। कतऽ छथिन? हबी के लचिचियाइ तऽ अबै है। ने है कनिया, देखा नहि छौ, ओतै छियै की बात? कहलियनि कि घर पर कोनो बुढ़वा आयल छन। बुढ़बा? हाँ। तोहर बाबू आयल है किया? नहि, हम अपन बाबू के तऽ चिन्है छियै। ए कनिया, तऽ के आयल छै? आब हम नहि चिन्है छियै। कि तोहर पुतोह के कोई है? हमर पुतहु के कहाँ कोई आयल है नैहरा से। जब तोहर कोई नहीं, तोहर पुतोह के कोई नहीं, तब के अयलै? हमरा बुझाइ छन हिनके नैहरा के कोई छ। हमर नैहरा के? हाँ। हमरा नैहरा के कहाँ कोई आवे वाला? कोई नहीं छै आवे वाला। खैर, कहै छै आयल छै तऽ चल तऽ देखै छियै कोन चलत बुढ़बा ना। छै। चलो तऽ आबत। ई कोन बुढ़बा है? हम नहि चिन्हलियै। आबत, आबत, देखो के छै। हम सब तऽ नहि पहचानलियै, कहीं ई पहचानथिन। के छै? देखथिन जो। गे दाय, गे दाय, हे बुढ़बा तऽ सुइतो रहल छै आ हमहूँ नहि चिन्है छियै के छै हमरा नैहरके नहि कोइ है कनिया नहि कोइ छन नहि बुझौ तऽ के आबि के अपना दूरा पर बैसल छै के छथिन आँय एम्हर छै ने एम्हर एम्हर के छथिन जा हमर हमर नहि छै आबि गेलियै आबि गेलियै आइ भेलियै गजबदर बाबू के पहलवान हाय हाय केहन बात करै छथिन हम गजोधर बाबू के पुतोह भेलियै पुतोह ओ गजोधर बाबू के पुतोह भेलियै अपने के भेलियन आ तब अहाँ केना पहचानैत होबै हमरा तब केना अहाँ पहचानैत होबै के देखियौ भेलियै अपने ई हमर ससुरारि भेलै सासुर हाँ ई हमर सासुर भेलै का आ गजोधर बाबू हमर साला भेलखिन आ हम ओकर जे बहिनोइ भेलियै हम्म? हमर सासो मरि गेलखिन हमर ससुरो मरि गेलखिन हमर सारो मरि गेलखिन है ना सरोजनियो मरि गेलखिन गजोधर बाबू अहाँके साला भेलखिन हाँ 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 अच्छा तऽ अहने की हमर फुफुआ ससुर लगते है कन्या अहाँ सही पहचान लिए सही पहचान लिए गोर हिनकर फुफुआ ससुर खोची जाओ लगलो खोची जाओ हाँ तऽ हमरो तऽ ससुरे भेलै ससुर लगते गोर लगला गोर लगला देखलियै बोले के चाही। अहाँ सब नहि पहचान लेकिन अहाँके सास जे पहचान गेल हमरा नाम से पहचान लिए कि मतलब लब कन्या सब की जाने गेलै ओ की हमर जाने पुतहुआ भेलै पुतहुआ हमर गेलै? चल हम बहुत हिनकर देर से पुतहु भेलियै हमर पुतहु बात छै घर में कनि पुतहु से मिला दै बहुत छियै देर से बैसल छली बाहरा में कनिया हमरा है। तऽ यहाँ के पुतहु घुसे नहि दै छल घर के अरे कनिया। अंदर में हे कहाँ हमर गेला पुतहु आबऽ ना कहाँ गेला बुझियौ आ, अरे एकटा बात बताबू आ की जँ ई कनिया भेलखिन तऽ ई की के भेलखिन ई भेलै हमर पुतोह हाँ हाँ ई भेलै हमर पुतहु हाँ बुझियौ माँ जी आइ ई के आ हम कते भेलियै दूर के रिश्ता भऽ गेलै आ हम भेलियै हिनकर साला के पुतोह आ बुझि गेलखिन ना हाँ आ बुझि गेलियै आ बुझि गेलियै अच्छा। का कोना कोना आबै के भेलै केना कहबै भेलै केना कऽ आ एकाएक ही बुझियौ मन पड़ि गेलै गाछी में रहे कटहर बड़ फल राखू झोरा राखू अपने गाछी में कटहर बड़ फड़लै कटहर बुझलियै? फड़ल छलै? हाँ लाउ, तऽ खाली। कहलियै जे कटहर जे जाके कम से कम दऽ अबै छै का अच्छा। आइ अब हमर तऽ सास ससुर छेबे नहि छथिन ओ। जिंदा तऽ कम से कम कोनो ने कोनो आदमी तऽ होतै ने ओतऽ पर आइ हमहूँ हिनका मुँह कान से नहिए चिन्है छियै नाम कहलखिन हँ बाबूजी के तें दुआरे चिन्ह गेलियै प्रणाम करू पीसे लगते प्रणाम करू प्रणाम करू आ, खुश रहू खुश रहू कहलियै खुश रहू कि कनि बाहरे चलत ना बाहरे चलत ना आ चलत बाहरे बुझियौ कुटुम भेलियै तऽ आरे अङ्गना मे कुर्सी देबै ना देखबे करै छै ने अंगना में बेटी पुतोह सब छै ओ बुझलियै बुझलियै चलो, बाहर। बुझलियै चलो चलो कोनो बात नहि कोनो बात नहि आह, चाय चढ़वा दियौ ने चाय अखन तक पानियो नहि एक गिलास देलक हन अहाँके पुतहु हाँ, अच्छा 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 हाँ हाँ चाय कहि चढ़वा दै छियै कहि दै छियै कनिया आँय। कम से कम पानि तऽ दऽ दिथा ने आँय अच्छा दऽ दै छी मैं जाउ ने बाहर में हाँ हम छी हँ तऽ अभी हाँ पानि लऽ कऽ हम सब तऽ हिनका नहिए चिन्है छलियनि हँ की कहै छथिन तेँ दुआरे गलती भेलै हँ हमरो उमर भेल नीकसँ कुछो सुझाइत नहि रहैए ओ तऽ धनी चश्मा तऽ कनि मनि देखाइत रहैए कखनो कतहियो नहि देखाइत रहै चश्मो पर नहि बुझियौ रिश्ता बनेबै तब ने रिश्ता बनतै का आँय सही बात छै सही अहाँके सास ससुर मरल तऽ हमरा खबरो नहि केली हाँ हूँ ओहि अच्छा। बेरमे हमरा कनिया से आ अहाँके ससुर से झंझ मंझ भऽ गेल रहै दुनू भाय बहिन में ओ हाँ से वाला बात छलै तें दुआरे नहीं एलै अहाँके कोइ ससुर के मरनी में कोई बात नहीं अहाँ पाहुन हाँ मैं हाँ, ठीक। कहलियन की हाँ हम आबै छियै हिनके गाँव आइ आबै छथिन ई हाँ हाँ रास्ता में छियनि ठीक जे छै नहि से घड़ी हम पहुँचे वाला छियै ठीक छै और या कब हेत की हाँ मैं हाँ हाँ अच्छा ठीक छै राखू ठीक छै। ठीक छै माय यै माय की भेल कहलियन कि हमर जमाइ अबै छै अहाँके जमे हाँ। गदैया गदैया ये कनिया हाँ। हमरा एते खुशी भेल कि अहाँके जमे आबि रहल हँ हाँ। आ हुनका देखला बड़ दिन भए गेल छलै हम अपन सास के कहै छियै अच्छा, ठीक सासू माँ ये माय कहलियन कि हमर पुतहु के जमे आबै छै हाँ जमे आबै छै हाँ उठत ना गई माय गे उठ उठ तोहर पुतोह के जमे आबै छै हाँ हमर पुतहु के जमे आबै खुशी वाला जा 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 बाहर बैठक ना। बुझियौ बाहर कन्या बुझियौ कन्या अंगना में छै अतै बैठक ई कोन तरीका अतै- भेल अतै पर बैठ के ना एखन तक पानी आयल ना चाय आयल कखन तक हम बैसल रहू अच्छा सब व्यवस्था होइ छै होइ छै हम कोन अतै दोसर बैठक। आदमी छियै तऽ सब कुटुम व्यवस्था भेलियै होइ छै अतै बैठक आँय, हमर सासुर भेल आ बुझलियै बुझलियै कनिया मनिया छै कनि लेट लग ई छाना के भेलै के भेल ई छाना ई छौड़ा नहि भेलै हमर पुतोह के पुतोह के जमाया छै पुतोह के पुतोह के जमाया जमाया हाँ एकर बेटी के बात नहि बुझलियै हमर पुतोह के बेटी के घर वाला यानी कि दुल्हा इहा छै छौड़ा नहि छै धिया पुता कोनो नहि छै पाहुन छै घर के लेकिन ई छोट खुटी के बुझा रहल हन आँय? हाँ यौ बौआ कते पढ़ल लिखल छियै देखा तऽ आँय पाहुन अखने आबिते केला हन आइ कोन परीक्षा ले लगलखिन पाहुन रुमाल हटाबू ने यौ सास अंगने में हाँ आ तऽ कोनो महकै है अंगना घर में अरे हट के रहत ना सास अंगने में हाँ जा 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 आंगन में जा जा, जा। बुझियौ बाबू हमर दूर से थकल हारल ले रहे हैं हे कनिया हे हे नवका कनि कुटुम ठंडा एलै। दिखा हे देखियौ कते दलो ठंडा मलो कऽ दिखा। रहलै हन हे कनिया दह ठंडा आ एतऽ पुरना कुटुम के कोनो वैल्यू नहि कोनो वैल्यू नहि 3 घंटा से बैठल छी ना चाय देलक हन ना पानी देलक हन पानि लिअ पानि लिअ पानि लिअ पानि पिया दै छ ठंडा दिखा अरे ठंडा मंगा दै छै कड़ा ई टेंशन करै छथिन अरे हिनका से ज्यादा हमरा खुशी भेल यऽ कि हमर पाहुन आयल है तोहर जमे आयल हाँ नीक से तरुआ बघाना बना छी आ कहलियो की? पापड़ छानि दिह आ राति में चिकन मंगवा दियौ छै की कहै छथिन ने कहलियै की सुन ने बोल बोलत ना हमरा तो कनि सिन्दूर कऽ दाना सिन्दूर कनि ललका टुकली साटि दाना अरे साकि दै छै हिनका एते सुन्दर से तैयार कऽ देबनि कि हिनकर जमाए देख जमिया चाल छै की अच्छा, कऽ कहतै दै छी, केहन है कऽ हमर दै छी। पर दादी साउस हे कन्या हे हाँ माँ हे कनि लिपस्टिक नहि है तोरा तोहर वाला हाँ छै हमरा दीटा लगा लितिया अच्छा हम नेने आबै छियनि दै छियनि रुकू हाँ दै छियनि छेरदर्दिया सास हाँ बहन छेरदर्दिया हाँ सास बहन कहलियनि ठीक छथिन ने ई हम बड़ नीक हम बड़ नीक तू नीके छा ना हाँ आ माय बाबू केना छा हाँ दादी आ नीक छा ना हाँ हाँ जे भगवान करे हाँ नहीं तो हमेशा धंधा नाइत रह तू सब धंधा नाइत रह तबियत ठीक रहै हाँ छै बड़ ने नीक छियै देखै ने छा हाँ बड़ नीक छियै कनिया कनिया अरे तोरी में तरुआ छनाइ है पहिले हमरा तबते तबते दिया दिया पाँच गो जल्दी दिया प्लेट में उठ उठ ओ की कहै छी उठत ना बुझियौ बुझियौ बाहर बैठत बाहर बैठत नवका पाहुन आयल छै हुनका ला तरुआ छनाइ छै हिनका ला नहि नवका तोरी पाहुन आयल छै ओ हुनका ला हमरा खातिर नहि तरुआ तरल है हिनका होतै तऽ कलमका पानि चला कऽ आनि कऽ दऽ देबनि बाहर आथ बाहर आथ देखो ओ हो हो चलत चलत बगल के बुढ़वा बगल के बुढ़वा कथी भेल हन? छलखिन बगले के बुढ़वा लगतै ददिया सास हाँ पाहुन कहलियनि ई केहन छथिन बढ़िआँ छथिन हम ने तऽ बड्ड सुन्दर बड्ड नीक आ हमर सास की करै छथिन तरुआ छानि रहल छै हिनका लए होय हो कथी भेलन हाय पर्दा दिलक बहन नुआला कहलकै, मुरी पर सासू माँ केहन छथिन तऽ हम देखा देलियै हम बड़ सुन्दर छी नुआला मुरी पे नुआला पाहुन कहली कि हम केहन लागै छी अहाँके ददिया सास ई तऽ बड़ सुन्दर लागै बड़ छै सुन्दर लागै छै ने हाँ। आ ई हमर ब्लाउज केहन लागै है आहा। हाफ कट के बड़ सुन्दर ब्लाउज छै ददिया सास अहाँके नीक लागै है ने कहलियनि गे पाहुन दाइ केना छै मैं दाइ सब सब जल्दी जल्दी तरुआ छाना ना ठीक छै ने हाँ कनिया कनिया कहलहुँ की जे नाश्ता पानी बाधे में होतै ठंडा चला दियौ ठंडा हमरा छी कहलियै, प्यास से इधर। ठोठा सुखाइ इधर आबू हाय। हिनका एक मरते कहतन तऽ हाय। सुनाइ नहि दै सुनाइ नहि दै बाहर हो, बाहर हो। एक नंबर के ढीठ पाहुन छै आँय बुझी हम अपना जमेला तोड़ै छियै कि कोन रिश्ता कोन कुल खानदान के तकरा ला हम तोड़ै छियै वएह आँय? केहन छी अहाँ सब आँय ले पुरना कुटुम के कोनो मान सम्मान आ, नहि ई आँय? कते चिन्है छै आँय? सब ठठिया के हमरा बाहर बेला दै छी का ना एखन तक चाय देलहुँ ना पानी पियलहुँ ई कथी है ढुकि जाउ कथी है ढुकि जाउ जाके तम तम साथ में तम सेबै कोना नहि नवका पाहुन चलि जाए इनका चाय पानी सब मिलते हैं हाँ हाँ अतः जे नवका पाहुन के जे खूब मानदान करियौ आ पुरना पाहुन के कोनो वैल्यू नहि ऐं? तम साथ आखिर हमहूँ अतः के दमाद भेलहुँ नवका कथी पाहुन तमाशा सब देखै बेइज्जती छथिन होतन कंठ पकड़थिन आ निकालथिन बाहर देख देख निकल हे, हे, निकल हे, हिनका हे, पानी पिए के हे। जन बकल छै जा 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 खरू छै बुढ़वा। दिमागे नहि छै। कहाँ से चलि एलै? पता नहि कहाँ से चलि अबै छै। पाहुन। तऽ हमरा बियाह मे नहि चलि। अरे अहाँ खाउ, अहाँ पेट भर के खाउ। अरे और भी देबै छानि। तू खा, तू खा। हाँ। तू खा। जल्दी तो खा, जल्दी। कहाँ से चलि एलै की कहियौ ओकरा। देखै छी, कनि देखै छी। सब ठीक ठाक छै ने? पाहुन, कहली कि तरुआ केहन हमर पुतहु छान के देलक हा, से कहू कनि। हमर सासू माय छानतै हाँ। आ तरुआ नीक नहि रहतै? नीक छै ने? बड़ सुंदर, बड़ हे, बढ़िया। हमर पुतहु बड नीक, बड हुनर भगवान देले है। एक मरते जे कुछ कहि दै छियै, तुरंत छान के दऽ दै है। जेहने माय छै तेहने हिनकर बेटियो छै। हँ, हिनकर पोती के बाप रे बाप, कोनो बात कहियै तऽ एको बेर दोबारा उतारो नहि दै छै। अरे संस्कारी छै हमर पोती। हम सिखा संस्कारी के सबके अपना बेटी के हम भेजने छलियै यऽ। हँ माय, हम चाहै छियै नहि तऽ घर परिवार चलै। एनाही चलि आयल करू, एक हाँ। सप्ताह में चलि आयल करू भेंट करे ला। अभी अगला बहुते दिन पर एलखिन ग। हम किया छथिन नवका कनिया मनिया है, नहि बुझै है कोनो बात, ताहि दुआरे नवका पाहुन चलि जेतै ने तब जा कऽ हिनका। हाँ हाँ, हम तमसाव नहीं, तमसाव नहीं। ई कोन बात भऽ गेल का? 3 घंटा से घर के बाहर बैठे ने छी प्रिया दऽ कऽ, ना चाय आयल हन ना पानी आयल हन। कोनो वैल्यूए नहीं पुरना कुटुम के। हम बाते आ लड़का के सब वैल्यू। हिनका कोइ नहि चिन्ह जानै छै, सब चिन्है छै नवका कुटुम के, ताहि दुआरे। ये भले अहाँ के पुतहु नहीं चिन्है है, लेकिन अहाँ तऽ चिन्है छी। हमहूँ कहाँ अहाँ तऽ चिन्है? जनै छियै। ओते कहाँ चिन्है छी? नाम लेलखिन हँ ससुर जी के, ताहि दुआरे चिन्हलियै हट। हम तऽ तिल गई ने टीका तिल गई ने जा दिया। जा जा जा। जा दिया। तब से किया छथिन? तब से कथी? हम एतऽ से जा। कहाँ जैथिन? अतऽ जे पुरना कुटुम कोनो वैल्यूए नहीं रहतै। जा जा। अरे तऽ हम की करब? तमसा किया हमरा कैला? जा दिया। जा। जा दिया हमरा। कटहर लऽ कऽ कहाँ जाइ छथिन? कटहर लऽ कऽ कहाँ? जब रिश्ते नहीं रहलै तऽ हम ई कटहर दऽ की करबै? कटहर हमरा सब लए लायल छलखिन ना। नहीं नहीं, हमरा जा दिया। आँय, अरे कटहर दऽ देथिन ना। कहलियै सुन। कथी के? सुन। कथी के कटहर हम दू? कथी के आँय? पानिओ देबै, चायो देबै, तरुओ देबै, रुक, बाद में देबै आरामसँ। कटहर वाला बुढ़बा, कहलियनि कथी लए पिनकै छथिन एते आँय? पिनकबै नहि। अहाँ लवका कुटुम भेलियै। लवका कुटुम है तऽ अहाँके एते मानदान कऽ रहल हन, तरुआ छानि छानि कऽ खुअबै है, आ हमरा एखन तक गिलास पानिओ नहि पियेला। तुम तुम नहि मिलतै। करबै। मिलतै, सब मिलतै, सब पैसा मिलतै। ने सब ई मिलतै पैसा। भेलखिन बूढ़ सूढ़, आब आब की मानदान? हँ हँ, बूढ़ भेलै तें दुआरे हमरा अथी खतम भऽ गेलै भेलू। ला ला कटहर। केना तमसा गेलखिन? हम तऽ एक तमसा मिनट गेलखिन। नहि रुकि सकै छी। रहऽ देथुन ने कटहर, हम खा लेबै। नहि नहि, केना कऽ? पुरना पाहुन। कहलकै रिश्ता हैबे नहि आ कटहर खाया पुरना जामुन पाहुन। खाया। रुक। नहि, हमरा जा दिया। देबन चाय। जा दिया बे। देबन पुरना पाहुन। जा दिया। पुरना पाहुन जाइ छी। देखलियै, देखलियै दर्शक बंधु अपने सब, आय एना होय के चाही कुटुम के संगे? कते हमरा अपमान केलक, कते अपमान, हम्म? यौ सरकार, अखनो अपना समाज में तेहन तेहन लोक सब है कि लवका कुटुम के लोक हल्लो मल्लो केलक आ पुरना कुटुम के बुझियौ ठीक से पुछबो नहि करे, खेलखिन कि नहि खेलखिन। आ सएह बात हमरा भऽ गेलै। बुझियौ तऽ एहन हेबाक चाही? कुटुम कुटुम होय, ओ लवका होय चाहे पुरना होय, दुनूके बराबर मानदंड करबाक चाही। लोक सब कहै कि अतिथि देवके समान होइ है, ओकरा मान सम्मानमे कनिको कमी नहि होइके चाही। आ से देखियौ केहन हमर ससुरालके लोक सब भेलै। आइ न चाय देलक न पानि देलक आ ठोठिया के घरसँ बाहर निकालि देलक। ई रिश्ता कखनो जे हमसब रखि सकै छी? आब तऽ काने पकड़लियै, दोबारा हम एहि घरमे एबै का? जा रहल छी हम।